चाय वाला भैया, एगो कटिंग मारा था मसाला मार के। बैसा बैसा बउआ, लगबै छियै, बैसा बैसा बैसा। हाँ ले तऽ। वाह, की तू चाय बनो लगा, एकदम सुपर चाय। बौआ, जे हमर चाय पिपरा घाट के पिए छै ने, ओ चाय पी के मस्त भऽ जाइ छै, बुझल? हाँ, तोरा सबके जे चाय पियलियै ग, कुमार बच्चा दूध के तोरा सबके चाय पियलियै ग। अरे साला के, हमहूँ तऽ कहै छियै कि बही ओते स्वादिष्ट चाय किया लगै छै। ई तऽ भाई कुमार बच्चा दूध के चाय बना के पिया देलक, ताहि दुआरे एते स्वादिष्ट लगै छै। मुआह! भैया, एगो कटिंग लगावा था भाई, जो स्कूलों के लेट हो गेलै। भैया, टाइम कते भेल हो? बैगन। रोम रोम भाइयों।